आयल ने गुड़िया के फोन तऽ बातो करै इच्छा होइया। फेर कहबै जे हमरा कहलकै आबै लेल तऽ फेर मारबै। एलियै कतऽ चलि गेल रहियै? झाड़ू नहि लगबै छी कतऽ अहाँ कतऽ गेल रहियै? बाहर गेल छलै। चाय पानी बनाओ। अरे चाय पानी तऽ बना दै छी। अहाँ कखनो रहै छियै घर पर? भरि दिन खाली बौआइते रहै तऽ कथी हम घर में रही? घर में रहबै तऽ फेर काम धंधा के करतै? आब फोन आयल छलै आबै लए कहलकै। के? माँ के फोन आयल छलै। नहीं हट जेबै? हँ। कहला बाबा खत्म हो गेलखिन से। आ हे कहि देलहुँ हँ, ज्यादा अथी कऽ के नहि बाजू, ठीक छै ने? खाय लेल नहि दै छियै, अहाँके बोझ लागैए। ये पागल छियै अहाँ। बाबा बीमार छलखिन हँ ने, तऽ एक बार नैहर जा रहल छी तऽ अहाँके किया ने पित्ती जे लटकल ये से मरि जायत? हँ। ए, अहाँ कतौ सुनि देख लेलियै ये? अहाँ कतऽ देख के एलियै हे यौ? अहाँके हम कते प्यार से कहि रहल छी तऽ हमरा बाबे के मारि रहल छी। अखन एलियै हम, अहाँ सीधा कहलियै हम नैहर जेबै, तऽ हम की करबै? हँ। बाबा बीमार छथिन। हम छथिन की कहलहुँ जे फोन आयल छलै, अहाँ नहि छलियै घर पर, कहै छलै जे अहाँसँ बात करबै माँ। तखन कथी लेल नैहर जेबै? कथी लेल की जेबै? काम छै कोनो? ये। पूजा तूजा छियै ताहि दुआरे ये सब आबै छै। हैं, बाबा के टांग जे छै एकटा अर्थी पर ये आ पूजा पाठ करै छै आगे अरे जाइ पूजा छै। पाठ करतै ने, आइ बाबे के गोदान तोदान हेतै। गोदान करै छै? गोदान प्रदान में नहि जाके छै, बुझलियै? जहन खत्म हेतै तहन देखल हँ, जेतै। हम तऽ जेबे करबै, मतलब खतम हेतै ताहिके लेल इंतजार करी। हँ, मारि खायब अहाँ की मारि चाहै के छियै? किया? हम जेबे टा करब, ठीक छै? बाबा मरे से पहिले अहाँके मारि देब। हँ, हम जेबे करब, ठीक छै? ज्यादा अथी नहि करू, ज्यादा दिमाग नहि खराब करू। दिमाग अहाँ हमर खराब करै छियै यै। अहाँ ज्यादा दिमाग खराब करै छी, जखन नैहर जाकऽ अहाँके नाम लै छी, बुझलहुँ अच्छा ने? हम खराब करै छी? हँ। जे तू सनै गेली हा, सनि गेली हा। कहि रहलहुँ हैं? हँ, ठीक छै ने? जाकऽ नैहर जाकऽ नाम लेब तऽ अहाँके बस मिर्गी आबि जाइए की। मिर्गी हमरा आबै छै कि मिर्गी तोरा आबै छै? मिर्गी अहाँके आबैए। अपने एखन बहिनके आबै छै तऽ उछलब कूदब आ अथी करब। हर कह बाबा के देखा जाइ छै, एकटा बुढ़बा जे छै मरबो नहि करै छै, नाक में हँ, दम खाय कऽ लए देने। आबै छै, दवाइ पानी दै छै ने, हम तकर दै बाद बोझ लागै। हम दै छियै। किया मरतै? अपना लेल हम मरै नहि छियै, आर जे मरतै। छै ओकरा हम दै छियै। अपना लेल फालतू मरै बात। छी। देखू। हम जेबे टा करब, चाहे किछु भी भऽ जाय, देखू सुनू किछु नहि। ए, हम फोड़ि देब, हम फोड़ि देब हम, बुझलू ने? आ सासुर मे मारऽ लागै छियै तऽ बुझि लियौ बर्दाश्त नहि करब हम, ठीक छै ने? कथी में मार, कथी में मार छौ गे? हम जेबे टा करब, ठीक छै ने? जेबे टा करब, अहाँके जे करैके से कऽ लिअ। तऽ थेथर छै तैयो जे छै मारबो नहि तऽ पूजा करियौ। हँ, नहि आरती नहि देब चाय करियौ, पानी नैहर कऽ चलि किछो जाउ हमर नहि, कनिया किछो जी। नहि देब हम, किछु नहि बना कऽ देब। नहि बना कऽ देबही? हँ। हँ तऽ नहि बना कऽ दे, बुझल? लेकिन घरे मे हम कह। जेबे टा करब नैहर तऽ जेबे टा करबै, चाहे किछु भी भऽ जाय। केना नहि जेबै? अपन बहिन आबै छनि तखन खुशी खुशी बहिनके, भागिनके, सबके, बहिनोके, सबके बड़ मानथिन आ हम जाके नैहर जाके नाम लेब के हमरा पर मती करऽ लागब। गे, सुख दुख में गेलै तहन तऽ बाप बाप बाबा मरतो तखन जे छै चलि जइहे, बुझले? किया हमर बाबा मरतै? अहाँके पित्ती नहि मरत? ठीक बात। अहाँके पितियन नहि मरत? हमेशा तांडव करता, तांडव करता, नैहर में तांडव करता, तांडव करता। हम तऽ जेबे करबै, हम तऽ आओर जेबै, हम तऽ आओर जेबै, चाहे किछु भी भऽ जाय। तऽ जबही ने ई जे छौ ने ई तोड़ तोड़ दो, जनबही ने लोकके, लोकके जनबही, लोक हमरा आबि के केस उठा हम लेतै। जेबे करबै नैहर, चाहे किछु भी भऽ जाय। तांडव कऽ देलक। हमरा जे छै चाय पानी पियब जे छै दोसर हमरा पी बरखा पिया देलक। ई की बुझै छी? की बुझै छी? मारियौ हँ, मारियौ। की बना देल तोर बहिन तो दिया भाड़े सब कुछ तो टुटकी बाटे तो मार देख लियो। ए, ई जे छौ ने हाथ काटि देबौ, सीधे हाथ काटि देबौ, बुझले? नहीं हर जा, नहीं हर जा। अरे जेबे माय के नहि समझाबै करबै, नहि छी। अच्छा के जेबे नहि करतै? करबै। अच्छा खाना के बनेतै? खाना तो अपना लुली लागल छौ, बीमारी थने तोहर छौ, बहिन तोहर अपना माय आबि के बना देतौ। अपना बीमारी थने छौ, तोहर माय बहिन आबि के आबि के बना देतौ। सुन की बात है? मुँह फुटि दू गेलौ दिन ने? चारि दिन तोहर मुँह फुटल जाइ छौ तऽ हमर मुँह नहि फुटत? छोड़ देबो, छोड़ देबो, छोड़ देबो, छोड़ देबो, बुझले? हम तऽ जेबे करबै, हम तऽ आओर जेबै, हम तऽ आओर जेबै। हम तऽ फोन कऽ कहै छियै तऽ जेबही ने? हम जेबे टा करबै। तऽ जो ने, जो। आ तोर अर्थी हम जे छौ, तू नैहर तोहर तू नहि जेबे, तू आइ शमशान घाट पर जेबे, बुझले? अर्थी तू कतबो किछु मरि जेबही तैयो जेबै। ले अब तू मरि जेबही तैयो जेबै। तू तऽ मरल पड़ल हेबही तऽ छोड़ि कऽ जेबै। हम तऽ नैहर जेबे टा करबै, चाहे किछु भी भऽ जाय। एहन के गेला नैहर खातिर घर वाला के मार तू हमरा मारबो, हम तऽ पूजा करबो रौ। नहि मारै छौ, आबै। आ, बैस। हम तऽ जेबे करबै, जेबे टा करबै, किछु भी भऽ जाय। मुँह बंद कर, मुँह बंद कर, मुँह बंद कर। एकटा बात बता, तू जे छै नैहर जेबही आ तऽ काम धंधा के करतै? जे करतो, हम तऽ नौकर छियो, हम सबटा किछु नहि छियो काम धंधा कर तोर हम। गे, हमर तोरा घर के वाली देखो, छै। तू तोरा हम तोरा घर प्यार के दबाबै नहीं छियौ, जा बुझलियै? नहीं तू हमरा छू हमरा, ठीक छै ने? हाँ, छुआ देबै, छुआ देबै। भावो छौ की हैं? हम तऽ जेबे करबै, चाहे किछु भी हो जाए। हम तऽ कहि देने छियै। हाँ तऽ ठीक छै, ठीक छै, चुप। हम बात तोरा माय के फोन कऽ दै छियौ। तोरा नहि हेतौ बाजल, तोरा मुँह में ने मेहदी लागल छौ, जे टेप लागल छौ। हम कहै छियौ। की कहै छियै? जे नहि जेतै हमर कनिया। हम जेबै, चाहे किछु भी भऽ जाए। ठीक छै ने, तोहर माँ मानि जेतौ, ठीक छै, तखन जे छै नहि जइहे। माँ हम कहि देने छुमेबै। तऽ सबके जे माँ तोरा नहि फोन केने तो, एक मतलब तू है फोन केने हम हेबही। केने रहियै, हम भी केने रहियै। झूठ केला बजै छी, झूठ केला बजै छी। गला मार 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 देबो हम, मार देबो हम। नहीं हर खातिर मौगिया नहीं त तांडव क देने ये जीवन देने मर दैया। नौकरी चाकरी जका से बड़ नीक जिंदगी भर हम खटैत रहिए घर में। आगे दूटा चारिटा माल जाल रखने छियै। माल जाल हम सटा रखने छियो, हमरे लेल तोरा कहलुआ, तोरा कहलुआ गे गोबर कहै छै उठाबऽ ले त कहै छै हमरा हाथ खिया नहीं उठेबो, नहीं उठेबो, नहीं करना, लेकिन हमरा देखा लेल हैं नहीं हर नहीं जा नहीं दै छियौ तोरा हम खाइ लेल। हम जेबे चाहे किछु भी भऽ जाए, चाहे पूरब से पश्चिम सूर्य उगि जाए, हम जेबे करबै। टांग काटि देबो हम, हम जेबे करबै, काटि देबो हम। बुझलियै मरे चंडमन्नी जा के मरि गेल हो, के मरि गेल? मरलै या नहीं रे कनी मरतै तऽ एना तोहर चिल्लाइ छ। हमर कोनो गलती नहि छै, तऽ कोइ मरि गेलै। नहि मरऽ वाला एकर बाबा छलै ने, अखने से मरि गेलै। अरे मरऽ वाला छै ते अखने से कोनै छै, दिमाग नहीं है। आय झूठ बाजे टुनकी बा मार लके हो यार जादू अरे केना मार सका? झूठ बाजे खाली रोक लाहू। एकटा बात अब बताओ एना मारे जगह धिया पुता जगह हाथ के बात कोन है? गाइड देबे एकर बाबा मरऽ वाला छै। हम हमरा हमे लिया मार्केट से हम कहलियै चाय पानी निकाल, तऽ हमरा कहलकै नैहर, हमरा my phone केने छला नैहर जाके। हम कहलियै बाबा मरि गेलो, ताहि पर अहाँ उकटा उकटी करऽ बाबा बीमार छै एकर, तऽ हमरा भेलै भाइ भऽ गेलै बैगेज जे छै बात ला मारते। ई मौगिया कहै छै हम जेबै कतऽ? नहीं नहीं मैं नैहर जेबै चाहे नैहर जेबै तऽ एते कस कस के कनना या चाहे झगड़ा केना जरूरी है? हां बात के समझै छै रे। चारिटा माल आप दोसर कोई बात की चारिटा माल जाल रखने छियै हमरे खातिर, हमरे खातिर हम ही करबै माल जाल के। माल जाल के अहीं के माल जाल है आखिर हम नहीं करबै, हम कथि करबै करबै? घास भूसा के छुचे के तो हम घास भूसा के देबै गे। बुझला तू दिल्ली में जे छै पढ़ला लिखला बुझला, लेकिन आब जे छै गांव में रहबै नहीं। यहाँ चार भाग के थूरे है बुझलियै ना, बेसी चल जाए तो ठीक छै ना, बेसी पंचायती नहीं करू आब के अते जे करै छै तऽ सही तऽ हम कहलियै मारलक त ई तऽ अपने कूदै छै। हम तऽ जेबे करबै, पूरा गांव के कहि देतै तैयो जेबे। के ने मारतै, के ने मारतै? तू अपना एना जे तोर कनिया होय तऽ थेथर थोड़ी मारबी? हम तऽ काटिए गाड़ि देतियै। एतऽ चलि जाओ ठीक छै ना, और चलाबियो बराबर नहीं चलबे वाला कोन बात है, जीव के मारि देबो हम बुझलियै। एक बात कनी देर ला सोचियौ, कोनो नर नोकसानी नहि ने भेल अहाँके नैरा में? हमरा घर में किया तऽ घर में नर नोकसान। केला बाबू बाबू केला अहाँके बाबू नहि मरत। ए शांत रह, शांत सर सब मन लोक के जाने कबू ने ए देख तू तऽ हमर मदद नहि करै छै। हमरा आइ तक घर वाले हमरा बाप के गाली देलियै, माफी चाहै छी। किया क्या कहलियै तोरा घर में की नर नोकसानी? थोड़ा ना, थोड़ा ना हाथ जोड़ै छी, कम से कम चुप रह, नहि तऽ मारबो हम तोरा। चिंता नहीं मोर लगे छै, हम गलती के लिए मर नुकसान होइ छै, मरू अहाँ ओइ से हमरा नहि बच बचने रहो। हे नो बता छै बजेबी तोरा कहि रहल छौ, हाथ जोड़ै छी तोरा, अते मरल एक दिन एहनो सब या तुरंत रह किछु भी भऽ जाए। हां तो जो ना गे हम ही हारबो गे, घरे वाला के भैया भूकै भैया छै बुझले। मन बड़ हो एहने एहने औरत के कह मन चढ़ चल जा ले तो भने नै छ मन ते चढ़ल तोरा पर नहीं करबै, किछु खा पी लेते रे। हां ये है ये डर, ई हमर दर्द नहीं बुझै छै ने तऽ करै छ झगड़ा कर कर। ओ हमर बड़ होइत ना थकुच के नहीं थकुच के अपना बाबू को संभाल ले ना, अपना मैं संभाल ले, अपना बहन के संभाल ले, संभाल ले पहले अपना घर में देख। कहि देली हमरा नहीं गाली दे, बहुत गुस्सा के जे कहै छै से कह। बजे ने मारै छी बजे ने हमरा मारै छी हम तो और टायर पड़े छै एकदम की बात कर। एहन औरत के थकुच बे कर तब जो हमरा मर जाओ आज ई सब कुछ भऽ जात नहीं है, बचे नहीं रहियो नहीं है।